15 दिसंबर 2017 पृथक मिथिला राज्यक मांग क ल क अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समितिक एक दिवसीय धरना संपन्न भेल। संसदक शीतकालीन सत्र के प्रथम दिन अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति द्वारा पृथक मिथिला राज्यक मांग करैत एक दिवसीय धरना देल गेल, जाहि मे प्रवासी मैथिल सहित किछु मिथिला क्षेत्रक सेहो लोक अपन उपस्थिति दर्ज करौलनि। धरना स्थल पर लगभग 200 लोकक भीड़ इकट्ठा भ पृथक मिथिला राज्य केर मांग करैत मिथिला क्षेत्रक विकास एवं प्राथमिक शिक्षा मे मैथिली के पढ़ाई अविलंब लागू करबाक लेल आवाज बुलंद केलनि आ ओहि मादे सरकार क ज्ञापन सेहो देलनि। अद्भुत मिथिला समाचार संग बात करैत संस्थाक शीर्ष पदाधिकारी श्री अमरेंद्र झा जी कहलनि जे संस्था अनवरत मिथिला मैथिली लेल संघर्ष करैत आयल अछि। के की मांग छै अपने के? तमाम मैथिली भाषा भाषी संगठनक समुच्चय छै और ई तमाम संगठन के संग एहि देश के संपूर्ण राजनीतिक दल के मिथिला राज्य के एजेंडा पर में कार्य करे के लेल आग्रह करै छी। विगत कते दिनसँ करीब हमरा अपन जनतबमे 38 सालसँ हमहूँ एहि आन्दोलनसँ जुड़ल छी। पहिने रहै जे एकमात्र संकल्प ध्यानमे माँ मैथिली संविधानमे भीख नहि अधिकार चाही, हमरा मिथिला राज्य चाही। ई अनवरत संघर्ष चलैत चलैत 2003मे माननीय अटल जी के द्वारा और डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू जी के नेतृत्व में 22 दिसंबर 2003 के मैथिली संविधान के अष्टम सूची में आबि गेलै। तकर बाद हमरा सबके एकटा नारा अछि, एकमात्र संकल्प ध्यान में मिथिला राज्य हो संविधान में भीख नहीं अधिकार चाही, हमरा मिथिला राज्य चाही। एहि धरना प्रदर्शन में उपमहापौर मिथिला राज्य संघर्ष समिति के स्टीयरिंग कमेटी के मेंबर विजय भगत जी, निगम पार्षद अजीत झा जी, पूर्व सांसद महाबल मिश्र जी, पूर्व सांसद सुखदेव पासवान जी, जम्मू कश्मीर के पूर्व शिक्षा मंत्री और बहुत तेरे नेता पार्टिसिपेट कलथि हँ। और एहिठाम हमर जे नेतृत्व वर्ग अछि जे डिफरेंट मोहल्लामे, डिफरेंट कॉलोनीमे, डिफरेंट वार्ड्समे छै, ओ तमाम नेतृत्व वर्ग आयल हँ। जनताके सवाल हमरा जे कोनो पत्रकार कयलथि हँ, आबयवला सेशनमे हमसब रामलीला मैदानके भरैके कोशिश करबै और मिथिला राज्यके मांगके प्रशस्तिके लेल सम्पूर्ण NCR में जागरण जनजागरण के अभियान चल रहल छै, ओकरा और तीव्र गति से चला के और आबऽ वाला दिन में बजट सेशन में एना एना नहि लागैए जतेक टा के मांग अछि तते में हमसब हमर सबके जे जनसंख्या अछि आंदोलन के लेल से कम पड़ि रहल अछि? नहि, ओ हमरा कतहुसँ कम नहि बुझा रहल अछि। कम एहिटा नहि दुआरे बुझा रहल अछि जे आइ 18 टा निगम पार्षद दिल्ली सनक जगह पर मे हम जितलहुँ। आइ ओहिमेसँ 10 गोटे मैथिलीमे शपथ ग्रहण केलथि। आइ बम्बईमे हमर 4टा निगम पार्षद जितलथि। आइ दिल्लीमे 5टा हमर विधायक जितलथि जे मैथिलीमे शपथ ग्रहण लेलथि। दिल्ली विधानसभा पार्लियामेंटके अन्दरमे तैयार छथि, पार्लियामेंटके मेंबर सब सेहो तैयार छै। आब छै जरूरी एक बेर रामलीला मैदानमे ओकरा भरिके अपन शक्तिके सिंहनाद कऽ के देखबैके जरूरत छै जे आबऽवला दिन। धरना स्थल पर उपस्थित भारतीय जनता पार्टी के पूर्वांचल प्रकोष्ठ के प्रदेश महासचिव एवं मिथिला मैथिली आंदोलन में सदिखन अग्रणी रहय वाला शरद झा जी अपन बात राखैत कहलनि जे हुनक पार्टी छोट राज्यक पक्षधर अछि। शरद झा जी, अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति के आइ ई आंदोलन भऽ रहल छै आइ जंतर मंतर पर, एहि संदर्भ में ई मिथिला राज्य के मुख्य मांग छनि और हिनकर जे पदाधिकारी लोकनि छथि तिनकासँ गप भेल तऽ से कहलखिन मिथिला मैथिली के प्राथमिक शिक्षा में अनबाक लेल और संगे मिथिला राज्य के संगे बहुत सारा विकास के लेल जे छै से छै। अपने के की कहबै छै एहि पर? देखियौ, हम भारतीय जनता पार्टी के प्रदेश महामंत्री छी पूर्वांचल मोर्चा के दिल्ली के, और हम दोसर पार्टी के तऽ नहि कहब, लेकिन कोनो जे स्टेट बनै छै तऽ पॉलिटिकल सॉल्यूशन के तहत ही बनै छै। भारतीय जनता पार्टी छोट राज्यके पक्षधर छै। एखनो जे पूर्वमे 2टा 3टा स्टेट बनलै छोट छोट, तऽ भारतीय जनता पार्टी नीत सरकारे बनेलकै। आओर जे अहाँके मैथिलीके अष्टम अनुसूचीमे अपन सबके शामिल भेलै, ओ अटल जी जहन प्रधानमंत्री छलथि तहन भारतीय जनता पार्टी नीत सरकारे बनेने रहै। तऽ भारतीय जनता पार्टीके जे मूल सिद्धांत छै ताहि सिद्धांतमे ई फिट बैसै छै मुद्दा। लेकिन अखन तक जे हमर सबके जे सेंट्रल कमिटी छै, सेंट्रल बोर्ड सबके अखन कोनो एहन निर्देश नहि एलैए जाहिमे मिथिला राज्यके सम्पूर्ण समर्थनके बात कहल गेल। लेकिन तथापि अहाँ सब सब आदमी लागल छी, हमहूँ एकर पर्सनल तौर पर हम एकर समर्थक छी। मिथिला राज्य बनबाक चाही, मिथिलाके विकास खास कऽ ज्यादे होबाक चाही, चूँकि बिहार जे अखन सम्प्रति बिहार है तकर तकरीबन तकरीबन 55 से 60% आबादी सेहो आओर हिस्सा सेहो जे क्षेत्रफल छै से ओ मिथिला क्षेत्रमे पड़ै छै। तऽ ओहि हिसाबसँ ओकर डेवलपमेंट नहि छै। तऽ बिहारके जे मिथिला राज्यसँ पहिले एना नहि आवश्यक बुझाइए जे मिथिला मैथिलीके जे छै से एकटा जे छै से विकास बेसी जरूरी छै? करेक्ट, अहाँके हम इएह पॉइंट पर आबै छलहुँ हेँ। तऽ जेनाकि मिथिला मैथिली भाषामे अखन अहाँके प्राथमिक शिक्षा भेटबाक चाही, चूँकि ई अष्टम अनुसूचीमे शामिल भाषा छै, एहिके लेल संघर्ष हेबाक चाही। अखन एकटा हम आओर गुड न्यूज दऽ दै छी जकर अखन घोषणा भऽ गेलैए। सम्प्रति दरभंगाके जे हवाई अड्डा है से चालू होवला है, फुल फ्लेज चालू होवला है। एकर MOU sign भऽ गेलै बिहार सरकार भारत सरकारके साथ। तऽ मिथिला क्षेत्रमे एकटा हवाई अड्डा आबि रहल है जे फुल्ली फंक्शनल एक आध सालके अन्दरमे भऽ जायत। बहुत बड़का न्यूज छै मिथिलाके डेवलपमेंटके लेल। आओर हमरा सबके डिमांड सेहो छै पार्टीके इंटरनल फ्रंटमे सेहो आओर बाहरमे सेहो हमसब डिमांड रखै छियै। मिथिला क्षेत्रमे जे कल कारखाना बंद छै भऽ गेल, जेनाकि मिथिला यूनियनके डिमांड रहै छै हमेशा चीनी मिल स्टार्ट होबऽके चाही, चीनी मिल जे बंद भऽ गेलै। एकटा समय रहै 17-18टा चीनी मिल छलै मिथिला क्षेत्रमे, आब एकोटा नहि छै। ओहिसँ कृषि नीति जे अहाँके जे कारखाना होइ छै, जेना खाद्य प्रसंस्करणके कारखाना लागि सकै छै, मखाना मछलीसँ रिलेटेड माछसँ रिलेटेड कारखाना लागि सकै छै, एकर अनुसंधान केन्द्र जगह जगह लागि सकै छै, पैकेजिंग यूनिट लागि सकै छै, टेट्रा पैक वगैरहके यूनिट लगेबै। लीची सबसँ ज्यादा अपना एरियामे होइए, आम सबसँ ज्यादा अपना। ओतहि स्वराज इंडिया पार्टी के पूर्वांचल मोर्चाक प्रदेश महासचिव एवं जुझारू मैथिल आंदोलनी हेमंत झाजी सेहो अपन आवाज बुलंद करैत मिथिला राज्यक मांग के अपन अधिकारक लड़ाई कहला आ संस्थाक एहि प्रयास क नाकाफी बतौला। हेमंत झा जी, अहाँके भाषण सुनलहुँ, बहुत बढ़िआँ सराहनीय भाषण छल। अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समितिके जे मुख्य मांग अछि आइ, ओ अछि मैथिली मैथिलीके प्राथमिक शिक्षामे आनल जाय आओर सङ्गे मिथिला राज्यके लेल जे छै से आंदोलन उग्र करबाक लेल जे छै से एकटा ज्ञापन देल जाय आओर सब जनताके अपील जे आंदोलन उग्र कयल जाय। अपने की टिप्पणी अछि एहिपर? देखू, मैथिली भाषाके लेल तऽ बहुत लोक काज कऽ रहल छथि आओर बहुत बेर हमसब अपन विश्व मैथिल संघ आओर विभिन्न जतेक संस्था सब मैथिलसँ जुड़ल संस्था सब छथि ओहो सब अपन काज कऽ रहल छथिन। आओर बहुत जल्दी भऽ सकैए जे निगमके इसकुलमे प्राथमिक स्तर पर मैथिली भाषाके पढ़ाइ लिखाइ शुरू भऽ जायत। लेकिन जे राज्यके मांग छै ओ बड़ा बृहत मांग छै, ओ एकटा पॉलिटिकल डिमांड छै। ओहिके लेल जतेक तैयारी हमसब अखन तक केने छी आओर जाहि हिसाबसँ अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति जे पार्लियामेंट सेशनके पहिला दिन एतऽ अपन धरना प्रदर्शन करै छथिन ओ हमरा काफी नहि बुझा रहल। एहि दुआरे कि ई एकटा रूटीन भऽ गेल छै आओर ई बहुत सालोसँ वर्षोसँ चलि रहल छै। हमर एकटा सोच अइ, जखन अपन कोनो मंजिल तय कऽ लेने छी जे हमरा ई मंजिल पर पहुँचऽके आओर एकटा रास्ता पर चलि रहल छी, अगर ओ रास्तासँ ओ मंजिल हमरासँ आओर दूर भेल जा रहल अइ, हमरा नजदीक नहि आबि रहल अइ, तऽ हमर ई सोच अइ जे तखन रास्ताके कनि बदलऽके चाही। अहाँके नजरिसँ जे छै से की हेबाक चाही? अगर केना जे छै उग्र आंदोलन केना हेतै? किया तऽ मिथिला राज्यके लेल जे मांग छै ई मांग एतेक साधारण नहि छै, ताहिके लेल पूरा जनताके रोड पर सड़क पर उतरऽ पड़तै। ताहिके लेल अपनेके की सुझाव अछि? निश्चित रूपसँ जे अखन मिथिला राज्यके जे मांग छै, हमर सभक पूरा मिथिलावासीके जे मांग छै ओ भावनात्मक रूपसँ तऽ सब चाहै छै जे मिथिला हमरा अलग मिथिला भेटय। लेकिन सवाल ई छै जे कि ओहि लेल अहाँके आन्दोलन करऽ पड़त, ओहिमे उग्रता लाबऽ पड़त। तऽ आन्दोलन अहाँ उग्रता तखन लेबै जखन अहाँके सब समुदायके लोक, सब वर्गके लोक एक जगह अहाँ इकट्ठा भऽ कऽ आन्दोलनके तेज करबै। आब सवाल ई छै जे कि हम आन्दोलन तऽ कऽ रहल छी, दिल्लीमे अखन कऽ रहल छी, मिथिलाके धरातल पर जब चलू ओतऽ करू, ओतऽ राज्यमे चलू, हर जिलामे चलू, हर पंचायतमे चलू, हर क्षेत्रमे जाकऽ लोक सबके जोड़ू। एहि दुआरे कि अहाँके आन्दोलनमे अखन तक छात्रके अभाव अछि, अहाँके आन्दोलनमे अखन तक किसानके अभाव अछि, अहाँके आन्दोलनमे अखन तक महिलाके अभाव अछि। तऽ जाबे तक अहाँ छात्रके नहि जोड़बै, किसानके नहि जोड़बै, महिलाके नहि जोड़बै, सब धर्म समुदाय जातिके लोकके नहि जोड़बै, ओ आन्दोलन अहाँके मजबूत नहि हैत। हमर इएह प्रयास अछि जे जतेक संस्था छै जे मिथिला राज्यके मांग कऽ रहल छै, सब गोटा एकटा बैसार करू, एक जगह एक प्लेटफॉर्म पर बैस कऽ एहिपर विचार करू जे हम केना शक्तिशाली बनी आओर हमर आन्दोलन केना तेज होय। एहि क्रम मे संस्थाक राष्ट्रीय प्रवक्ता एवं मीडिया पदाधिकारी शिशिर झा जी कहलनि। अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति के की मुख्य मुद्दा की छै, की मांग के लऽ कऽ आइ जे छै से प्रदर्शन अपने सब राखलियै जंतर मंतर पर? तीनटा मुख्य मुद्दा छै। पहिलुक मिथिला राज्य, पृथक मिथिला राज्य, दोसर मैथिलीमे प्राथमिक शिक्षा आ तेसर मिथिलाके सर्वांगीण विकास। तऽ मिथिलाके सर्वांगीण विकास ओतऽसँ शुरू करै छी। ओहिमे बहुत रास समस्या छै, मूलभूत समस्या छै, जाहि कारण कि मिथिलाके सर्वांगीण विकास रुकल छै। जाहिमे शिक्षा छै, जाहिमे ओ मैथिलीके प्राथमिक शिक्षासँ जुड़ल छै। कोनो भाषामे यदि पढ़ाइ नहि हेतै तऽ ओतुका बच्चा ओहि चीजके नहि बुझि सकै छै जतेक नीक ओ अपना भाषामे बुझतै। आओर आइ 14 साल भऽ गेलै, संविधानके अष्टम अनुसूचीमे छै, लेकिन तकर बादो प्राथमिक शिक्षा नहि भऽ गेलै, भेट रहलै हँ, जहन कि संविधानके मुताबिक जतुका जे बोली छै ओहिमे ओतुका पढ़ाइ हेबाक चाही। ओ संविधानके अष्टम अनुसूचीमे छै या नहि छै, तकर बादो नहि भऽ रहलै हँ। एहिमे बिहार सरकार जानि कऽ नहि कऽ रहलै हँ, किएकि बिहारके राजनीति जे छै। ई मांग बिहारेटामे शिक्षाके लेल या दिल्लियोमे छै? दिल्लियोमे छै। दिल्लीमे सेहो हमसभ, चूँकि दिल्लीमे आब 30-35 लाख मैथिलके संख्या भऽ गेलै हँ, आओर आइ हमर उपमहापौर उत्तरी नगर निगमके आयल रहथि, हुनका लग मांग पत्र देलियनि हँ। ओ शिक्षा निदेशकके बजाके कहलखिन हँ जे जेना हेतै ई फाइल बनाउ आओर जतेक नगर निगम छै ओहिमे मैथिलीमे शिक्षा जे लेबऽ चाहै छथि ओ मैथिलीमे शिक्षा, प्राथमिक शिक्षा लऽ सकै छै। तऽ दिल्लियोमे हमसभ लागल छियै एहि आन्दोलन करै लए। एहिके लेल सब संस्थाके एकजुट करबाक प्रयास नहि लागैए जे जरूरी छै? सब संस्था एकजुट छै, लेकिन दिक्कत ई छै जे एतऽ संस्था जे छै, संघर्ष करैवला संस्था दिल्लीके अन्दरमे नहि छै। संस्था की छै तऽ सालमे एकटा विद्यापति पर्व समारोह करै छै, तऽ ओहिमे 10टा लोक गीत सुनै लए, चीज सुनै लए चलि अबै छै, लेकिन तकर बाद ओ संस्थाके ओ काज समाप्त भेल, ओहि संस्था सङ्गे केओ नहि रहै छै। भरि साल फेर सब अपन अपन काजमे लागल रहल। तैँ कहब जे ओहि संस्था सङ्गे 25, 50, 100 आदमी छै से कोनो संस्था सङ्गे नहि छै। ई दुर्भाग्य छै। सरस्वती पूजा करै छै, ओहि टाइममे एकटा कमिटी बनेने छै, 25-50 आदमी आबि गेल, लेकिन तकर बाद फेर ओ सब बिखरि जाइ छै। जेना हमसब संघर्ष समिति छै, चाहे बहुत रास धरना होइ छै, प्रदर्शन करै छियै, बहुत रास मुद्दा होइ छै। आइ महेश शर्मा जानकीके खिलाफ बजलखिन, माँ जानकीके खिलाफ बजलखिन, तऽ हमसब एतऽ ओहू दिन 25-50 आदमी आबिके तब विरोधमे जंतर मंतर पर पुतला दहन केलियै। तऽ कोनो संस्थामे दमे नहि छै जे 2 घंटामे 10, 20, 25 आदमीके जमा कऽ सकैए। तऽ ओकर हेड सब तऽ अबै छथिन, जे अध्यक्ष छथिन ओकर संख्या तऽ रहै छै, लेकिन ओहि संस्थाके आदमीके पता नहि चलै छै।